साजन बनेबै कहि के भिखारी बना कऽ गेल सजना बनेबै कहि के भिखारी बना कऽ गेल कहै छेलै अहाँ बिना दोसरके नहि हेबै कहि कऽ दोसरके भेल छेलै अहाँ बिना दोसरके नहि हेबै कहि कऽ दोसरके भेल साजन बनेबै कहि के भिखारी बना कऽ गेल केओ छियै आङनमे हैया केओ छियै आङनमे दूगो चारि गो रुपैआ भीख दऽ दिअ ने मेलकिन दू चारि रुपैआ भीख दऽ दिअ बहुत दिन से भूखल छी कुछ खाना पीना नहीं खेली हन मंगला शनिचरी शनिचरी तू यहाँ पर कथी तू फेस बना लेली हन कथी भेष बनेलियै हन देखै नहि छी की भस भेष बनेने छियै एहि सब तोरे चक्करमे भेलो तू तऽ कहै छली जे हम तोरे से बियाह करबो तोरे से सब कुछ करबो सपना देखेने छलै कि सजना तोरे बनेबो लेकिन तू हमरा भिखारी बना देले मंगला तू तऽ अपन जिंदगी खुशी खुशी बिता रहल छ ने अपना सह के साथे लेकिन हमरा तू भिखारी बना देलही ना रोड पर दर दर भटकेला छोड़ देलही ना एको बेर सोचली कि मंगला कोन हालत में होते कोन स्थिति में होते हम तोरा नहीं भुला पैलियो हन छोड़ी सब तोरा की बुझाइ छौ जे हम तोरा भूलि गेलियो रे तोरे टेंशन में हमर शरीर देखे छी दिन प्रतिदिन सुखेल जाइ छै लेकिन हम केकरा कहि पेबै एहिठिना केओ तऽ नहि छै हमरा दिलके बात सुनैवला जे सुनतै आओर हँ हमरा पास तऽ नहि मोबाइल छै किछु नहि हमर घरवला देने छै जे कमसँ कम चोराइयो छुपा कऽ तोरासँ हम एक लाइन बात करि लेतियै मंगला सहीमे तोरा हम बहुत सपना देखेने रहियो आओर हम कभी नहि सोचै छलियै कि जे हम एक दूसरे से जुदा हेबै लेकिन की करबी शायद हमरा बुझाइ छै जे हमरा नसीबमे तू नहि छली हम शादियो दिन तक अपना मायके कहलियै हम शादी नहि करबो से बात नहीं हो सोचली तू हमरा दिल से तू चाहबे नहीं छली नहि अगर तू मंगला हमरा दिल से चाहती की तो तू दोसर से बियाह नहीं करती की नहि मंगला एते बड़का अंधविश्वास नहि बनतू रे हमर प्यार कभी झूठा नहि बोल सकै छै हम तोरा सच्चा दिल से चाहे छलियौ लेकिन हमर माय बाप नहि समझ पेलकै हमरा प्यार के और एक दूसरे से जुदा कऽ देलकै हम शादी दिन कहलियै नहि करबै शादी हमर बाप कहलकै अगर तू शादी नहीं करबी तो हम मंगला के मर्डर कर देबो मंगला मजबूरन हमरा हाँ भरऽ पड़लै हम नहीं चाहे छलियै जे हमर प्यार हमेशा हमेशा के लेल हमरा से दूर चलि जाए आखिर दुनिया में तू छी तब तो मुलाकात भेलै अगर तोरा मारि दी रहे तो हम अपने आप के क्षमा नहीं कर पैतियै रहे खैर छोड़ उ सब बात खत्म कर हम अपन जेहन स्थिति में छी जे हालत में छी हम ठीक छी तू खुश छा ना नहीं तू अपन घर द्वार बसा निक जगह हमर तू चिंता नहीं कर सुन ना हम तो केनाहितो भीख दुख मांग के तो जिंदगी गुजारे ले लेकिन तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं हो सुन ना हम हुए तो खुश नहीं छी बहुत गम में जियत रहे छी एनी टाइम जिने देखे छी तेने तोरे सूरत या नजर आबैत रहैया मंगला तू अभी भी हमरा से प्यार करै छी अभी की तोरा मर तो दम तक हम तोरा से प्यार करबो आ ई जन्म में कि सात जन्म तक तोरा हम चाहलियो तोरा चाहबो तोरा लिए अखनो हमरा दिल में प्यार रह गे पगली अखनो हमरे प्यार। मंगला, अगर तू अभी भी अगर हमरा से सच्चा प्यार करे छी ती वेशभूषा तू बदल दे अपन। तोरा तब कोई और चीज की के करू? कमी नहीं छौ। और की करियो बता, हम दोसर बियाह कऽ लिअ, दोसर लड़की के फंसा लिअ, ई कहियो नहि भऽ सकै सेंचुरी। हमरा दिल में सिर्फ तू छी आ तू ही रहबी, हमरा दिल में दोसर क्यों नहि जगह बना सकैए। सुन ना, हमरा तऽ भला भेलै बुरा भेलै जे किछु भेलै, हम तऽ अपन घर बसा लेलियै, लेकिन मंगला तू एते नफरत नहि कर। अरे अगर तोरा दिलमे हमरा लेल जगह छै, हमरा दिलमे तोरा लेल जगह छै, तऽ ओ जगह क्यों नहि हटा सकै छी? लेकिन कमसँ कम अपना लेल नहि सही, एक माँ बापके लेल, एक समाजके लेल, कमसँ कम तो अपन परिवार तऽ बसा ले। हम आर किछु नहि कऽ सकै छी। मंगला, हमरा जाय दे। एहि स्थितिमे तोरा देख कऽ हमरा नहि अच्छा छोड़ ना, लगै। तोरा की होवे ला? कुछो नहीं होवे ला। तू पत्थर दिल छी, पत्थर दिल छी, तोहर दिल नहीं है एकदम पत्थर हो पत्थर। अगर तू जानती कि हमर बियाह के बाद ओकर एहन स्थिति होते तो तू शादी करबे नहीं करती की? हम कभी नहीं सोच सके छलियै कि जे हमरा शादी भऽ गेलाके बाद तू एहन भेष बना लेबे। हम तोरा ताकि हम जिंदा करू रहे की? के लेल हम शादी केलियो। अगर हम ई शादी नहीं करती तो तोरा मर्डर कर दी हमर बाप। ताहि दुआरे हम मजबूरन ई शादी केलियै। शादी से हम कदापि खुश नहीं छियै। तू की याद रखबे? इतिहासो याद रखते कि एगो लोभर के लिए, अपना प्रेमिका के लिए एगो आशिक भिखारी बन गेले। इतिहास में नाम चलते। जो तू खुश रह, सदा सुख रह। नहीं मामला, हमरा सामने भेज तू नहीं बना। छोड़ ना, छोड़। तू अपन भेष बदल ले मंगला। हमर पुतहु लगै छै। ए, ई के छै? ई ई के छै? के के ई साथमे? ओ ओकरा कान में कीड़ा घुसि गेल छलै ने बाबू, उहे निकालै लए कहलकै तऽ वएह फूकै छलियै कान। बाबूजी, अहाँ सेहो सब जनै छियै? कानो फूकऽ के जनै छियै? बाबूजी, हम भिखारी छियै, दू चारि रुपया भीख दऽ दिअ। हम भीख मांगे लए आयल रहे बाबू। तऽ भिखारी से गला मिलै छै ने अहाँ? नहि बाबूजी, गला कहाँ मिलै छलियै, ओकरा कानमे किछु घुसि गेल रहै कीड़ा टाइप के ने, ओही फूकि कऽ निकालै छलियै। अहींके जरूरत छलै ओकरा कीड़ा निकालऽ के? नहि, एतऽ घुसि गेलै रहै ने। रुकू, हम बजाबै छी हम अहाँके सासके। कहाँ के नाम यै? ए, नहि सुनै छियै? आ की भेल? कथी एते जोर से चिचियाइ छी? की भेल? देखियौ तऽ ई भिखारी के साथ में गला मिले छलियै, देखियौ तऽ। ई गला मिले छलै एकरा साथ में? एकदम पूरा गला मिले छलियै दुनू। है, ई के छियै? केला गला मिले छलियै अहाँ? पुछियौ एकरा से के छै ई। नहि माय, गला नहि मिलै छलियै, ओकरा कानमे कीड़ा टाइप के किछु घुसि गेल छलै ने, तऽ वही निकाललियै तऽ नहि निकललै, तऽ लास्टमे एना कऽ कानमे फूकै छलियै तऽ बताउ, बाबूजी झाड़ फूक के सेहो काज करै छै। ओ ई रटनिया सब जे आबै छै कान फूकै लए, से अहाँ फूकै छलियै ओकरा? आँय? नहि नहि, नहि निकलै छलै, ताहि लए फूकि कऽ देखै छलियै। रियल बताउ जे आखिर ओ के छियै? बुझलियै, कान के अहाँ फूकै छलियै? है, कोइ नहि छै भीख। पहिले कहियो बतावे ला एकरो आ एकरो जे के कैला एकरा से चिपकै छलै ई हमर दुनू। की होता? हम तऽ एकरा चिन्हबे नहि करै छी। हम तऽ भिखारी छी, दू चारि रुपया दऽ दिअ, भीख दऽ दिअ। चिन्है नहि छियै तऽ लोक अबै छै तऽ भीख मंगा, भीख मंगै लए कि अबै है चिपकै लए? हमर नाक गाँव सब ई कटा देलक। एकरा से पहिले पुछियौ जे के छै ई, कैला कैला एकरा से गला मिलै छलियै? एकदम चिपकल छलै पूरा एना कऽ कऽ। हैं, के छियै चिपकल छलियै? हैं, ऐ, के छियौ तोहर? हमर के रहत? हमर कोई नहीं है। तो कौन है? हाथ अहिना अपने मने चिपकल छी, आँख से देखल का ओ कथी छियै? ओ आदमी नहीं है, जानवर है। एकरा एकरा पुछियौ आ नहि तऽ आइ हम खरियत नहि रहत, देख लो गाय बेच आइ। आ बोल ना, के छियौ तोहर? नहीं बोलबे तो बाप के फोन क के आनिए कहबो, एकटा भीख मंगा आयल छलै, भीख मंगा साथे राखा चिपकल छलै। हाँ, अखन अखन फोन करियौ ओकरा बाप के। बाज पहिले, बाज पहिले, ए बाज ने, बोल के छलो? हां, के के छौ पहिले बतो आइ छै तू कैला मारै छी ओकरा? नहीं ना मारियो। कैला ओकरा मारै छी? ए ए तू ओकरा देह में केला भिड़ै छी और के छौ तू ओकरा देह में भिड़ै फेर फेर तू देह में भिड़ै छी ये बता दी ना तो फिर छोड़ू ना छोड़बो आइ छोड़ दियो ओकरा नहीं मारियो। छोड़ दियो छोड़ दियो देखियो देखियो ओकरा, देखियो नहि मारियो बतबै छी बतबै छी नहीं मारो क्या छियो बात के छौ के क्या छौ छियो पहिले बात बतो चल हमरा बेटा के तू धोखा दे छगा एकरा बाप के फोन करू पहिले धोखा दे छे तू ई क्या छियो बात दिनो से ई नखरा के पहले से एकरा हां एकरा एकरा पकड़ के राखू के भतार छियै ई भतार हाँ, हाँ। भतार छियै ई पहिले एकरे साथ छलै फसल ई हाँ। एकरा से पूछियो पहिले के छै ई क्या छियै के बाज न बाज न पहिले कहै छी कहै छी कहै छी बाज पहिले कहै छी कहै छी जल्दी बाज न आई बाप के फोन लगाउ न हां एकरा बाप के फोन लगाबै छी अखने हम अखने बाप के बजा के सामने दो हमरा बेटा के ई निराशी कथी क करे दे देखो के उठा के हम कपार में लहन नहीं आनल हैं लोग सुनत की कहते समाज में नाक कान कटा के ई रख देलक सबटा हैं बता दी ना जब जल्दी एते बताओ। राति गेलै तऽ बता दी ना बता खोलि बता जल्दी आवाज नहीं निकले बता ना जल्दी हम ओकरा से प्यार करै छलियै कथी हम ओकरा से प्यार देखियौ। करै छलियै बाप रौ बाप हौ भगवान हौ देखियौ जो हमरा बेटा के केहन धोखा देलकै त त तू वही रकरा भीख मंगा से किया ने बियाह केलही हमरा बेटा से तू किया बियाह केले ना नहि छै नहि तऽ कथी छियै वो लेबर आदमी छै हाँ। पैसा वाला के बेटा छियै हाँ। डबल धनिक मनी के बेटा छियै हाँ। घर में भिखारी अबैया हाँ, ककरो भिखारी बेटा छियै। छै तऽ ओकरे साथे चलि जेतै ने बियाह ओकरा साथे हमर बाप कहलकै हम नहि करबो ओकरा साथे बियाह सुनलियै सुनलियै अहाँ? ओकरा मरवा दिते रहे हम नहि शादी करितो बेटा से तऽ ओकर जान बचे के लेल हम अहाँके बेटा साथे बियाह केलहुँ बल्कि हम अहाँके घरमे खुश नहि छी ना अहाँके बेटाके साथे हम खुश छी तऽ सुन ना हमरा बेटा के साथे तू ना ना खुश है चल जो है भिखारी साथे जो चल चल जो चल, चल, हाँ, जो जो। जो एकरा साथे जो चल। जो ना ओकरा साथे जो ना नहीं हमरा बेटा के चाहिए नहीं, हम जे- ना तार भतार वाली ना चाहिए हमरा बेटा हाँ, जो, जो। बुझले हम बेटा के चल, दूसर चल, बियाह चल। करब सुंदर एते कन्या दुख करब झेलबा तब हम बर्दाश्त करब चल हमरा साथ नहीं रह दो हम नहीं जाएब। हम जल्दी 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 भागो तो हम अपना सीमा पर रहबा जो अच्छा चल चल ए तू तो सब चल, चल। नहीं कान अब काने के समय नहीं अब हंसे के समय है अब हम भिखारी वाला रूप छोड़ के अब हम असल जिंदगी में जियब दुनू दुनू आदमी खुश रहब छोड़ एकर मोह माया त्याग तोरे सनक जिद्दी आशिक के वजह से ने प्रेम कलंक कहाइ छै समझ गेली रे प्रेम के भाषा समझै छी तू प्रेम के भाषा एहन मिठास होइ छै अगर केकरो से कोई सच्चा प्यार करै छै ने तऽ ओकर खुशीके बारेमे सोचै छै दुखके बारेमे नहि आओर लड़कीके प्यार प्रेम तभी तक शोभा दै छै जब तक ओ कुमार रहै छै आ जब शादी कऽ कऽ अगर केकरो घर चलि जाइ छै ने आ ओहि घरसँ अगर भगा देल जाइ छै फेर ओकर आशिक अगर ओकरा भगा कऽ लऽ आबै छै या कोइ लड़की भागि जाइ छै तऽ ओ कलङ्कित कहलाइ छै चाहे ओकरा भागमे भला होइ बुरा होइ जेहन भी होइ ओकर पति ओकर देवता होइ छै तू हमरा भगा कऽ घरसँ खुशीके अथी नहि लेलियन बल्कि आओर आँसूके हमरा जिन्दगी भरि तुमर जिन्दगी बर्बाद करि देली हम तोरा साथे खुश नहि रहि सकै छी तू हमरा साथे चलबी कि नहि चलबी पहिले बात जाय लए तब हम जेबे करबै किएकि नहि आब हम नैहरके रहली नहि ससुरारके रहली तोरा सिवाय हमरा आब कोनो रास्ते नहि छै आ तऽ चल आब लेकिन रोनाइ हमर- धोनाइ छोड़ ई करनाइ खींचनाइ छोड़ तू हमर छी हम तोहर बस और कुछ नहीं दुनियादारी कुछ भी हो जाए चल देख लिए दर्शक लोग के जितने भी अगर प्रेम करे वाला प्रेम मोहब्बत के यानी शिकार है जे केओ भी एहन पागल आशिक है अहाँ सबसँ रिक्वेस्ट करै छी अगर अहाँ गर्लफ्रेंडके अगर शादी भऽ जाइ छै भऽ गेल है तऽ प्लीज ओकर घर बर्बाद करैके कोशिश नहि करब किएकि प्रेम प्यार तभी तक शोभा दै छै जब एक दूसरेसँ आजाद रहै छै अगर केओ आदमी ककरो बन्धनमे बन्धा गेलै तऽ ओकर घर तोड़ैके कोशिश नहि करब ओकर बन्धन तोड़ैके कोशिश नहि करब ओ प्यार नहि कहलाइ छै ओ एक अभिश्राप बनि जाइ छै चल।